जाइ छै बेटा ओते नीचे तोरा गरबौ रे, ओते नीचे तोरा गरबौ रे। रंगदार छियौ रंगदारी करबौ, बीच हाईवे पर मारबौ रे। गोली या गोली या गोली। घर है। जो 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 कतऽ रही बुआई की हो नहीं से नहीं जा, दिमाग खराब कर देलक। बाबा चलि गेलै हमर बाप, नहि तऽ आइ पूरा रंगदारी हमर निकालि देतियै। रंगदार छियौ रंगदारी करबो, बीच हाईवे पर मारबो रे। गे माय गे, सुति कऽ उठलियै से मन नहि करे अंगना घर बहारती, देह सब तोड़ै। छमकी बेटीके कहै छी बहारि दिअ। छोरी तऽ पढ़ै है, छोड़ि दै छी, जाइ छी अपनेसँ कऽ ले ला, बेटीके डिस्टर्ब नहि करबै हम। पढ़ै लिखै तऽ बढ़िआँसँ पढ़तै अपन। छाती तोहर हसुआ से काटि लेले। दोस्त। हाँ दोस्त। आ दोस्त, हैट टोपी लाओ ने, हैट टोपी। दोस्त, आई भर रह दी ना, काल्हि लऽ ले। तू भाई एना नहीं करू, लाओ ना, हमरा अपने जाय के है दोस्त। नहीं तो काल्हि चलि जायब दोस्त, आई भर रह दी ना, आई नीमन लगी है मौसमो, आई के बढ़िया है। काल्हि भोरे हमरा मिले के चाहिए। हाँ, काल्हि भोर में दऽ देब दोस्त, जाओ। ओके दोस्त, डन। हाँ, डन। हाँ, ई चीज से छोड़ दे छी। गे दैया, मम्मी तऽ हल्लो नहि कैलकै से खा ले बेटी। कोनो बात नहि, मम्मी काम करै छथि, हम पढ़ै छी ताले। बी सी ड आर दैया। गई कथी तकै छियै? पढ़ ना। रे, पढ़ै छी नहि, के देलको टोपी? ए तो अपन काम से मतलब रखना, केओ देलके नहीं देलके ता। भक बचर खसुआ, जकरो नहीं तकरो टोपी पहन लेता, स्टाइल जमैत। गई तोरा पढ़ कहलो के घुनुर घुनुर कर लाग कहलो गे? हम पढ़ै छी नहीं रे, तू कथी करै छी? तोरा होमवर्क बनबा के नहीं है? ई रंगदार राइते ने होमवर्क कंप्लीट कर ले है, तोरा नहीं कह पर तू बहन तो अपन तैयारी कर, नहीं तो फेल भ जेबे। अच्छा ठीक है, हम फेल होइ छी कि तू फेल होइ छै समय बतबी। सर, हम अकेले रहती, हमर बहन नहीं दे रही थे, हम ही एहि घर में ज्यादा दुलार कर बेटिया रहो। ई सर आरो एहि घर के जेड़ बोली हमर बहिने एहि घर में काल। हम अकेले रही तो हमर माई अते जे दुलार करती, हमर बाप ई है तो अपने दुलार करी के केहन है। इहो नहीं हमर बात बुझी। कोनो बात नहीं, समय अयला पर एकरो हम देखेबै। पानी दू नहीं आए भाई, हो भाई चल सट गेलिए, गुस्सा दिला दिया। आइए। अहाँ के जोकर वाला टोपी कहाँ बा? आय? टोपी कहाँ बा, बाजार पर किनली से? उ टोपी दे दिले दोस्त के, गोली के दे दिली का। ए किनका पे नहीं लागी। दोसे के दिएला किनने छलियै? अते लग्गर बान्हि के ओकरे दिएला किनलियै से पहिने कहू ना। बहन का वो हमरा दे ना। कथी दैया उ? कथी दऽ देलकै? आँय? पूरे देखा के देते। हमरा ना नै बेसी मुंह लागल नहीं बनू, बड़ी अहाँ के जुत्ती चलै छी, कहि दै छी पहिली ते हम। देखी त हम बज छी, ये हमर कोनो वैल्यू नै। पहिने हमरा जरा बात करू तब खाब, नहीं त हम अहाँके छिपा छीन लेब। भाई दोस्त है तो दे दिले, दोस्त से कथी नहीं दे हम। उ दोसे दिन जा ई खरीद के भैया दे, एगो चीज दोसे दिन है, अभी नहीं हमरा घरे में है। कोन चीज हमरा कहू तो? सर, हमरा अखन तक तो कथू देनहु नहीं, कथी कहिए? कथी देना कहू ना, लकब छी घर में सा। अथी कॉपी देलकै ओहि दिना इंग्लिश। ए कॉपी देलक त कॉपी के बदला में यहाँ उ दे देलिए, काल्हि के दिन कान ने का नहीं हंसे। कॉपी के बदला में टोपी देली तो कथी भऽ गेलै? उ हमरा कॉपी देलकै, हम टोपी दे देलियै। मरकी वाला का के लुटा दही सब चीज ओए, इतना टाके त दोष नहीं है, महा बिगड़ल हा के सब चीज देना चाहिए हब। बेसी नहीं बात में बेसी ज्ञानी छियै। नहीं हम के ज्ञानी रह, ये यहाँ सन के बुद्धिमान आदमी है कोई, कोई के कहिम ना हमरा। नहीं तब न कहै छी तू। मटकी वाला कहाँ कन तर तू तो हमरा साफे सोहेबे नहीं कर छे जरा हमर कोनो वैल्यूए नहीं रहे खाई पर ध्यान देने हम ते बज छी कुत्ता जकाँ भुक जाय हम कुत्ता छियै। बोले हमारा बेसी चाचा ने हर दिन एकरा हम जवाब दिए इसका जज है हम जना एकदम कोनो ककरो खून कऽ के आयल छी दोस्त है दोस्त के तऽ हम जान दऽ सकै छी टोपी कऽ दियौ माउस कनि दोसर लए धऽ लै छी ई माउस दोसर लए धऽ लै छी। दोस्त के ठीक है। मम्मी मम्मी के के बात टाइम कते बाज के कते मिनट भेलो कह त। अरे अखन तक ले तू टाइमे पूछे छे कते बाज के कते मिनट भेल छौरी त स्कूल गेबो कैली राय तो ऊ अगाड़िया चल जाय स्कूल न जाय कथी करी जे बुझल तो पहिने कथी करी है कथी करी छौरी स्कूल में जाय तो कथी करियो जाय तो कबड्डी कबड्डी पहिने खेलियो तब दौगा दौगी करियो घंटी लगी तब लाइन न लगियो ओते सवेरे जाके हम कथी करू ओकरे जी का पागल छी हम। नहीं रे बेटा तू कहाँ छो छोरी जी का पागल तू तो बड़का विद्वान छे टाइम पर खइहे टाइम पर हगिहे टाइम पर सुतिहे टाइम पर पढ़ जाइए बगैर टाइम से कुछ नहीं कर के। हाँ तो टाइमे पर जे काम करी जे सही होय है टाइम से फजल भेली स्कूल जाके चल दे जेबी ने टाइम होती तो कह ना कते टाइम भेलै टाइम होती 5-10 मिनट बाकी तो ताले जइबो करबे ने जा बेटा जा 5-10 मिनट हमरा 2 मिनट लगी जाए ने ताले अतबे दूरा रे। अते दूरा रहै छी ने दैया एकरा से नहीं सकै छी एकटा होय नै कि माथा पर हमरा टांडव करै हब कथी कर छै स्कूल जाय के टाइम स्कूल नहीं जाई कथी करतै जाय छी मम्मी बाय बाय जनता अरे रे रे अरे स्कूल जाय जाय ना दिया तो तोहरी के रुक ना रे कथी बैग में कॉपी किताब कथी रहतै कॉपी है बैग में तो कथी वो खोजी चेक कर देना कॉपी है तू बैग में कथी नहीं कथी है कथी एकरा बैग में नहीं कॉपी हो तो कॉपी किताब है मारबो अखने भगवान देखी टोपी धर दे धर धर ना और कुछ है देखी कथी गाय मां खैनी धर चश्मा ये बता अरे सर यार ई क्या करे गाय हम की जाने गेलियै हमरा बुझाइया अपन मामा के होती चोरा लेने। अरे क्या कहे रा ए अरे के सार लेलिया। तकी ना है झीर झीर गई माय सब गई लाइटर कनका पकड़ू तो हैं? ई दुलारू कनी बेसी तो अरे पहले पूछ ना कि क्या कर सम हाय क्या कर तू हमरा पहले बता पढ़ा जाय छै कते टाइम पर जेबे ई सब बैग में से निकलै हो क्या कर है ई क्या कर है ते सामान से तू हमरा कहता पहले हैं? ये हमरा पूछे छै ना सार पढ़ा के उम्र में बिगड़ा है ई ताकि तक कथी कथी बैग में रखना चलो हैं? एकटा बेटा हम मार दियो अहाँ ओकरा मार दियो गलती कथी के समझाबै छी नै एकटा बेटा है तो सार बिगड़े कर रहते गए हां बिगड़े कर रहते कथी है पूछे छी ना ओकरा आराम से हम मारने वाला तो जूता ई पूछना पूछना कता से लेके आते सामान क्या कर हे बेटा कह तो हमर नहीं तोरा हमर नहीं ओकर रूपचंद दोस्त के है रूपचंद तोरा तैयार हो क्या कर सामान सब कहलो नहीं तो हम पीट देबाओ ओकर रूपचंद दोस्त के है के ही रूपचंद हैं वही तो लाग गए हम चिन्हे छियै चिन्हे छियै उ देलको ई सामान सब तोरा। हाँ हमार दोस्त है तो युद्ध के लागी ले ले चलिया। भगवान अरे पढ़ जे कहै छियौ त तोरा कुछो नहीं फुराइ हो आ ई कोन कोन दोस्त बना के लाइटर जी जी सब कैला रखने छी ककरो खून करबी कि ककरो घर में आगि लगेबी आ दुलार सब बहस गेल त छेतनार हो जा गई पढ़ा भेज एकरा हम अबै छी अबै छी ओकरा घरे से 75 दाजी कह दिया जाओ ना समझा देबै धिया पुता के बिगाड़ में सब लागल है के ई त काल हमर हबे करे एक नंबर के माथा पर नाच करे हेबा दुनू प्राणी के बैठ के कहां छोड़ी गेलै पढ़ा कोनो काम धाम नहीं छोड़ी चल से ना काले एकरा जे कभी कहल के जा पढ़ा चल लगा बैग के धारा गाड़ी में गोंगिया हबा देखी ता उ लाइटर सब लगा कथी अथी करे है क्या ई कोन रूपचंद धूपचंद है हमरा सोझा में एते नहीं तो हम चिवड़े के खा लेबे हम कोई फुटा के झूठे के हमरा धिया पुता के सब बिगाड़ी है टोला के नहीं छै हमर बेटा त बिगड़ल कहाँ छला बिगड़ल आई टोला के लोग सब के डा पड़ी एकटा बोलू बेटा है के बिगाड़ दै छियै त बोलू फेर दुनू रहती हसी ले बिन बेटे के रहती से कहूँ भेलै केहनो के अपना गोली बेटा के सुधार लेबे जते रंगदारी करी ने सब छोड़ा देबे हम आइए ये आई पन्नी में जे अते ढौआ चलेबे से पाँच सौ एक कतऽ चलि गेलै देखू हम पैसामे भीड़ भाड़ नहि करै छी ए हाँ अहाँ तऽ दूध के धोल छी अहाँ ढौआ में नहि छलियै तऽ ढौआ गेलै तऽ गेलै कतऽ आ अहीँके खर्चामे गेल होत ने हे बाजार गेल होत अहाँ इतना बाजार गेल छली तऽ अहाँ संगे संगे बाजारे गेल होत हाँ ओकरा तऽ गोर हाथ है ढौआ के हमरा जरे जरे बाजार चलि जाइ है आई अबै नहि वापस नहि हम पूरा गन के धोलियै भोरे में कहि दै छी 6,500 रुपया छलै एहिमे नहि है जल्दी लाउ ना तऽ गनु लू गनु नहि गना फेर ओकर अहाँ घीच लेली देखियौ एक दू हैं तीन अरे नहीं नहीं काका काका के नेंगरी करे छे आय कटबो तोरा हम जे कहि दै छियै बैठ चुपचाप भैया तोरा जरा हम झगड़ा लाए कर नहीं अइली तोरा समझाबऽ अइली मान के चल तू अपना बिगड़ल छे नहीं बाप हो तोहर हटा वाला नहीं भाई हो तोहर डाटा वाला सब विदेश गेल हो आ तो भैया एहि टोल के बिगाड़े छी रंगदारी करे चलो रंगदार बनबे हैं कुछो ले वाले हमरा गोली के तू केला बिगाड़े छी हैं ई सामान सब के देना है ई के देना है ई सामान देखी काका देखो ना चश्मा लाइटर खैनी कथी कथी सब है ई हैट टोपी तऽ अपने मांगि कऽ लेलखिन से नहीं है बउआ बिगड़े छे तो अपने बिगड़ हमरा बेटा के बिगाड़े के कोशिश नहीं कर कथी भेलै या अंगना में बड़ हल्ला सुनै छियै कनिका घुसकू तऽ कथी भेलै या काका नहीं कथी भेलै हमरा गोली के साथ बिगाड़ देलकै ये देखो ना सामान सब कथी कथी है ये खैनी चश्मा सिकरी लाइटर एयरफोन जोकरवा वाला टोपी ए काका हिन्ने जनै छथिन हे ई बड़ बिगड़ल है एकरा बाप भाई सब विदेश रहै छनि जब भी कहलक 5,000 10,000 सीधा सट सानी भेज देला आ ई अपन उड़ैलक एकटा बात कहू तऽ काका हम बाबाजी सबसे देखैने छियै आँय हाँ। कहने है 5 साले 10 साले 11 साले जहिया एकर घरवाला अयतै विदेश से मतलब हिनकर बेटा तहिया हमरा बेटा होतै तऽ एना जे ई गाँव में करे है अज्ञा बताल जकाँ आगि मुतै है तऽ गाँव के बच्चा जे बिगड़तै तऽ वही साथे साथे हमरो बेटा बिगड़तै कि नहि बिगड़तै ये हे ओनर की जाता बात? ओनर जाता गेदा ए, सही बात कही तो कथी बुझै छी हैं सही बात नहीं कहे है हे काका एक दिन पुलल रहै एकटा बच्चा के 10-11 बरस के बच्चा के सिकरी लऽ के बांध के पिटनी पूरा रंग चुतरा दागि देने ई अरे। आ तने के गार्जियन कुछ नहीं कहलक कथी कहि दै छु छोरा 400 बिगाड़ देबो नीचा से ऊपर तक हमरा नहीं चिल्ला अपना हैं? कहता ना तऽ हमरा कथी चिन्ह चिन्ह हम कथी ओकरा अथी करबै रे कथी, हम ओकरा अथी करबै हाँ। बदमाशी करबै बदमाशी करबै तू काका हैं? सुनथिन ना रंगदार करे रंगदार अपना घर में रही है बाप। हमरा बेटा के आइ दिन के बाद देखलियो धोखा तक कुछो तक कह दै छियो भाई हमर कनिया नहीं एलो बाबू कथी सुनथिन ना हिनकर बेटा बच्चा है का फिर खिसना कुछ करा देलकै ई त समझे वाला जुआन जाने मारथिन ना चार चप्पल हमर बेटा नहीं छो पात जाने है नहीं कुछो नहीं जाने है मान के चला घर पर आ के वो मेरा ई गधा टाके भक दोष बनबै है दोष काका मारू ना हम जे कुछो कहबै नै तऽ यहाँ सबके गेला के बाद हमरा मार लगत तऽ हम केला बस वहाँ सब चार चोरी के मार दियो है? हम नहीं कुछो कहबै। हे एकरा कन्या डर तहु लगै मारिया तहु मारिया तोरा जे मारतो ना त ई टोल समाज के लोग नहीं देखता है सीधे चार चोरी मार मारते एकरा आ बाहर एकरा हाथ ना कोरही फूटल छनि मारत ना हाँ। मारत मारबै कि ना हम अखने हम- एकरा से सुधरतै हाँ कथी बुझै छी और बदमाशी करबी त हैं काका। आइ के देखबैया आइ दिन के बाद हमर गोली के नजर में अइले त बुझ जा आँखि हम निकालि के हम कौआ के खिया देबो जे बुझ जाइ छियै अच्छा जाइ छी कि जाइ छियै नहि ओना घुमरू गलती कैलियै तैसे गलती करती तऽ मारते नहीं वहाँ ना छोड़ देते मार हम नहीं कहै छी अथी करऽ लागे भने मार